ठंडा में अंडा बनेबै खेबै गरम गरम। के दाई के दाई ये तो बिहार के रेट लगे है अंडा के जे के रेट में हम छली अंडा रखने हैं आय गदिया गदिया यो मंगरवा बउआ अयो यो मंगरवा बउआ रुकू ना की बात के my के my ओहने कैरेट खालियो छै यो एहने कैरेट में हम अंडा रखने छलियै ओहने खाली खाली गे दाई के दाई तो हमरे अंडा छै अहाँके अंडा है हाँ रुको 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 एगो अंडा कहाँ गेलै 12 गो अंडा छलै एगो अंडा कहाँ गेलै एगो अंडा तऽ रास्ता में गिर गेलै एकरा केना पता चलि गेलै कि ई अंडा एकरे है के हमर अंडा है कि नहीं है नहीं तऽ हम दोकान से खरीद के लेलियै हन अभी दुकान से खरीद के लेलियै हाँ ओ बाबू दुकान हमर से पाइ देने छल लेकिन हमरे सन के सेम कैरेट आ कथी के सेम अंडा ओने ते कते कते खा ले बीच में अंडा कथी छै ओ तऽ हम दोकाने पे चौपट लेलियै छलै एना एना ओ ठीक छै कोई बात नहीं जाइ छी तऽ अहाँ नहीं लेली ना तऽ हम गरियाबै छी गाड़ी आबै छी हाँ हे हे गाड़ी किया बिखिन देबै बिखिन के गारि देबै मारबै गाड़ी किया देबै अहाँ गरियाबै किया ना किया गरिएबै अहाँके की होत अरे बिन आँय? मतलब के केकरो किया बिन गरिएबै मतलब के कि हमर अंडा चोरी भऽ गेल एहने घर पर में अंडा चोरी भऽ गेल छल गरियलियै तऽ लगलै ना एगो के हमर दियादनी के राज खुललै ना भंडा फुटलै ना तऽ तेहने गरियेबै भौजी भौजी नहि गरिया बतबै छी बतबै छी की बतबै छी ई ई अहाँ अंडा अहाँके यहाँ से लायल छली हमरे यहाँ से लायल छलियै हाँ ओ खेल केला खेलेली कैला खेल खेलेली कहाँ दुकान पर से कीन के लेलियै लाउ हमर अंडा अरे ई तगारी लाबे गेल छलियै ने अहाँके अंगना तऽ तगारी से देखलियै झाँपल तऽ सोचलियै से बढ़िआँ कुत्ता बिलाइ जे कोइ खा लै तऽ हमही किया नहि उठा के लऽ जाउ तऽ तगारी ओते छोड़ि देलियै अंडा उठा के लऽ एलियै भगले कि भगले, गारि जे जाय अहाँ- से कि हम? गारि जे देबै अहाँ सब तऽ हमरा जे हमरा बियाह दान नहि होइ है तऽ आरो नहि होत कहीं बढ़िया होत ना चोरी के सामान खायब आँय? अरे बा चुपचाप उठा के लऽ आयल ग अंडा बाकी हमरा सब हे, एगो चोरा हम गोला रहाय देबै की सोचने छलियै की भऽ गेलै अंडा खाए कि ने गे दैया गे दैया आ यो हो अंडा यो हो अंडा कते खेल खेलाय है आँय कते तिरपेछन करे है आखिर में तो तोरा घूम के हमरे पास आबे के छलो ई बहिनी आइ की सोचने छलहुँ अंडा भात खा के आ तकर बाद जैतहुँ एक बीघा गहूँम के खेती पटैतहुँ सब चौपट भऽ गेलै हमरा भात के टोकना चढ़ल अइ दालि भात बनतै तकर बाद कोनो काम हेतै आब आँय ई अंडा आ भोग के कऽ देलक नहि कऽ देलक से नहि जाय अब भोग के करतै अंडा तऽ एतऽ छै अंडा तऽ छै अंडा हाँ हाँ अंडा बुझ ई अंडा कतऽ से आयल अंडा कतऽ से एलै पहिला चोर तऽ अपना घरे में बैठल छै हाँ। जे कि अंडा चोरा के लऽ जा कते गाड़ी तर में झापि के धऽ देलकै ओतऽ अच्छा हाँ और दोसर चोर मंगरुआ अइलै अपना घरे तेगारी मंगैला तो देखलकै तेगारी तर में अंडा झापल हाँ। तऽ अंडा उठेल के लत्तो पत्तो भगलै मरबै हाँ ई मंगरुआ कहिया से चोर निकलि गेलै उ तऽ एक नंबर के छट्टल चोर छै आ जब उ जाइ छलै तऽ हमरा नजर पड़ल अंडा पर ओकरा से अंडा छीन के हम ले लो बुझहक बुझहक पहिला चोर तऽ ई ई अंडा चोरा के चलि गेलै तगारी तर में झापि देलकै हाँ। दोसरा चोर मंगरुआ जे मंगरुआ एलै तगारी ले तऽ तगारी तर में अंडा देखलकै लऽ कऽ भागि गेलै हाँ। आ तेसरा चोर अहाँ भऽ गेल हम कथी के चोर हम कथी के चोर आँय? बुझ केना ने चोर छियै आँय हेरा फेरी अंडा कऽ रहल छियै ई बुझा रहल यऽ अंडो खेल खेला रहल यऽ हमरा से खेल खेला रहल यऽ आँय की सोचने छलहुँ ओकरा बढ़िआँ जकाँ फ्राई करितै आ अंडा करी खैतहुँ आँय आ से देखा कते खेल खेलाइ है अंडा हाँ लेकिन आब हम खेल नहीं खेलाय देबै बुझा हाँ से केना आब ई अंडा के जब तक बनेबै नहीं खैबै नहीं तब तक एते दूर से अंगना से हम कतौ नहीं घसकबै एकदम सही जवाब एकदम सही बात हाँ। कहलहुँ कनिया हाँ। जा अहाँ अंडा करी बनाउ हाँ बाबूजी जल्दी से धान मुसल लै छियै तकर बाद सबटा हाँ हाँ बनाउ आ ई सोझे अंडा करी आ भात खा के हाँ। आ हम चलि जाबी एक बीघा गहूम के खेत अच्छा, पटाइ। ठीक छै, ठीक हम छै। बैसै छी अते अच्छा, अते ठीक छै। बैसै छी बनाउ अहाँ जा बाबूजी बैसै छथिन की कहै छी अंडा जे बनेबै तऽ अंडा में मर मसाला नहि पड़तन मर मसाला हाँ अरे कोन एहन मसाला है एहन गरम मसाला मीट मसाला कढ़ी मसाला ई सब जाकऽ हमरा आनि देथुन दोकान से बुझ हाँ। बुझ एते मसाला पड़तै हाँ बाबूजी आनि देथुन ना अच्छा कोई बात नहीं हम आनि दै छी हाँ। लेकिन सुंदर से बनायब अहाँ हाँ हाँ बुझला सुंदर से बनेबै हाँ हाँ हम नेने आबै छी दोकान से एखन ते आबै छी अहाँ की मुँह तकै छी की करू अहाँ प्याज छील दियौ प्याज हाँ। ठीक छै हम छील दै छी छोटकी अहाँ की पंखा डोला रहल छी प्लेट लऽ कऽ अहाँ की फूकि रहल छियै अहाँ मसाला पीस दियौ मसाला पीस दू हाँ आ हम अंडा के उसने चढ़ा दै छियै आइ लेकिन बढ़िया से अंडा बनैथिन आ मजेदार से सब आदमी खैबै की आइ तऽ अंडा एहन कऽ बनेबै एहन कऽ बनेबै कि सब कोई उंगली चाटि चाटि कऽ खेतै चाटि चाटि कऽ सही में लोग सब कहै छै कि 4 आना के मुर्गी आ 12 आना के मसाला आँय, से वाला पानि हमरा भऽ गेल बुझक तऽ। जतेक अंडा नहि यऽ ओतेक मर मसाला लऽ जा रहल छी। गरम मसाला अलग लेलहुँ, मीट मसाला अलग लेलहुँ, नूनके पॉकेट अलग लेलहुँ, पापड़के पैकेट कहलहुँ लऽ लै छी, नीक रहतै। अरे जब खेबे करबै तऽ ठाठ से खेबै ना। जब टेस्टे नहि लगतै तऽ खा के कोन फायदा? ताहि दुआरे सब मसाला लऽ लेलहुँ, कहलहुँ टेस्टी से बनेतै हमर पुतहुआ आ खेबै मजे से, मजे से खेबै आ तकर बाद कोनो काम धंधा देखल जेतै। एकरा सबके की भऽ गेलै? एना किया बेचित्र जकाँ बैसल है? बुझक तऽ बुझ। कनिया उठू, लिया सब मसाला आनि देलहुँ, नमको पैकेट आनि देलहुँ, पापड़ोके पैकेट। कनिया कनिया की होय? जा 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 जा, जकरा नहि छोड़तै। ये कनिया बुझ की भऽ गेलै? बुझ एकरा की भेलै? ई किया मन्हुआयल बैसल है? रे छा रे रे, तोरा बहू के की भऽ गेलौ? किया मेहनती जकाँ छटपटा रहल छै? पूरा खेल खेला रहल छै, पूरा खेल खेला रहल छै। ए ककरा ढौस सका देबी? मरवा बढ़िया करा के ने छोटकी हमर पुतोह के देखा, छोटकी पुतोह के की भऽ गेलै? ई तऽ कम से कम सबके सम्हारि के रखतै। कनिया सबके बचा के ले जेबो, केकरो के छोड़बो। एना होइ किया? सब खेल किया रहल छै एना? एना किया खेल रहल छै? की भऽ गेलै आखिर आकाश के से नहि जाय? की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे हमरा तऽ माथा खराब भऽ गेलै। हे भगवान, एना करै छी? बाबा के एखन तऽ हम बजाबै छी। किया ई खेला रहलै बाबा एते? तभिए पता चल, तभिए पता चल। हेलो, छकरी बाबा बजै छियै? कहलहुँ की बाबा, हमरा अंगना में सब खेला रहल छै, अब किया खेला रहल छै कनि आबि के देख लैतियै तऽ कनि कहितहुँ। हाँ, मुड़ी झाँकि रहल है, मुड़ी झाँकि रहल है सब। देखियौ ने केना दून। हाँ, बेचित्र लागैया हमरा। अरे कारनी के छोड़ू, पहिले एहि तीनू कारनी के धरुआन। हमर बेटा पुतहु किया खेला रहले कनि बता दिया, आबि के बता दिया। ठीक छै, आबू आबू। हे भगवान, ई अंडा भऽ गेल काल, काल भऽ गेल अंडा। आइ सोचलहुँ अंडा नीक जकाँ खेलक खायब आ से जकाँ अंडा करगट कऽ देलक, फेर करगट कऽ देलक अंडा। अब केना हम अंडा खाउ? हट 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 भगवान, हट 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 हट। बाबा बाबा आबि गेलियै बाबा। बाबा बाबा कनि देख लियौ हमरा तीनू के, देख लियौ। एने देखियौ, एने बड़की पुतहु से खेला रहल छै, ओहि कात में छोटकी पुतहु से खेला रहल छै, बीच में बड़का बेटा से खेला। सबके बचा देबो, केकरो नहि छोड़बो। बाबा बाबा, किया खेला रहल छै कुछ तऽ बतैयौ। आइ हट हे, छक्का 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 एलो, छक्का एलो। एहि छक्का के मतलब की भेलै बाबा? हे रख वहीं पर, वहीं पर रख। हे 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 हे, एहि घर में, एहि घर में सब भंगट भऽ गेलो हन, सब भंगट भऽ गेलो हन। भंगट भऽ गेलै? अरे कथी भंगट भऽ गेलै बाबा? हे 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 हे, एहि घर में सब भंगटी कऽ देलकौ हन, सब भंगटी कऽ देलकौ हन, सब अधर्मी भऽ गेलो हन। कथी अधर्मी बाबा? हे, अधर्मी की भऽ कहै लए गेलो हन। चाहै छी अहाँ? बाबा बाबा, खोलि के बतैयौ ने की कहै लए चाहै छी? हे हे, की है? अपना घर के बिचरा, बिचरा घर के मट्टी लऽ के आ, उठा के बताबै छियौ। मट्टी? हाँ। अच्छा बाबा, हम तुरंत लऽ के एबै। सबके बचा देबो, केकरो नहि छोड़बो। एगो एगो के लेके जाओ बचा के। बाबा बाबा, लियो मट्टी, लियो मट्टी। ले ले। लियो। ले ले ला। लियो। ला। कनि बाबा देख लियो, देख लियो कथी भंगट गेलै हमरा घर में। हे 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 भगवती, हे भगवती, हे काली बंदी, हे काली गोरैया, हे हे सहाय हो, हे सहाय हो, हे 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 सहाय हो। अरे तू जल गेला तो बुझबै हम एहि घर में शैतान बात लेलकै हन। हे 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 हे, सब सब सब, हे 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 हे। जल गेलै। हट हट। जल गेलै बाबा। हट हट। जल गेलै। अधर्म अधर्म अधर्म, हे एहि घर के जेता देवी देवता हो सब तोरा पे गुस्सा हो, सब गुस्सा तोरा पे है नाराज हो। बुझा देवी देवता किया हमरा पर गुस्सा रहते, किया नाराज रहते बाबा, किया नाराज रहते? की कारण है? कन कोनो एहन गलती भ गेलै? कोनो एहन तो सब गलती केला हन, ताहि दुआरे तोहर घर के देवी देवता नाराज हो तोरा सबसे। है तोरा मार के लऽ जेतौ, सबके मार के लऽ जेतौ, सबके सोच जेतौ। है देख देख, है ज्वाला केना जरि रहल हन। है है बुझा भगवती हमरा पर एते खिसिया गेलै। हाँ हाँ हाँ, जरूर तू अधर्म काम केला हन। की अधर्म काम केला हन? बाज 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 बाज। कोनो एहन गलत काज नहि केलियै। एकेटा बाबा आइ अंडा बनै छलै, उएह अंडा खाय के विचार में चलिए सब गोटा, बुझलियै? अंडो नहि बनलै, देखियौ भोग भऽ गेल। सत्यानाश। बाबा अहाँके कहै के मतलब की या? की या बाबा कनि कहू। हमरा कहे के मतलब इएह हो कि जाहि घर में देवी देवता के पूजा पाठ होइ छै ओहि घर में अंडा मीट मछली खाइ छै, अधर्म नहि करै छै तू सब। बुझल बाबा, हम कहाँ आने ला चाहै छलियै? अरे एकरे के मन भेलै तऽ आइ आनि देलियै, आ देखक ताहि के परिणाम की भेलै। है ई सब को तो कुछो बना के कुछो देबी, घर के गार्जियन छै, मूल गार्जियन छै, तोरा सोचबा के चाही। बाबा बाबा एकरा के ठीक कऽ दियौ। हम अखने ई अंडा के फेंक दै छै, उठा के अखने फेंक दै छै। आइ ताई के बाद घर में अंडा मीट मछली नहीं बनतै। आइ आइ ताई के बाद नहीं बनतै। फेंक। हाँ बाबा हम फेंक देवी देवता के हम गुहार नहीं आबै छियौ, सब ठीक भऽ जेतौ। सब अंडा के फेंक देलियै। आइ तारीख के बाद घर में अंडा मीट मछली सब नहीं बनतै। एकरा के की भऽ गेलै? ई सब बेहोश किया पड़ि रहल? आई बाबा कतऽ चलि गेलै? बाबा निरंजन है, हम कतऽ जायब? तोरा गेल छलो देवी देवता के सुमरै ला, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। जय माँ भगवती। बाबा की ठीक रहतै? आ देखियौ ने फेर ई सब बेहोश भऽ गेलै, तखन से तऽ बेसी आओर भऽ गेलै अखन। है किछु नहि भेलै हन, सब ठीक भऽ जेतै। भगवती के नाम लऽ के सबके हम माता हंसै दै छियौ, सब ठीक भऽ जेतै। जय माँ भगवती, जय माँ भगवती, जय माँ। उठ उठ उठ, हमर समझ उठ। जय माँ भगवती, उठ हमर समझ अपन उठ। जय माँ, जय माँ भगवती, जय माँ भगवती, उठ। मन हल्लुक भेल? ठीक छी ना कनिया? हाँ बाबूजी, की भेल छलन? हाँ चुनल बाबू, अब हम चलै छी। बहुत बहुत धन्यवाद जे बाबा, आइ हमर घर के चित्र भित्र होय से पहिले अहाँ बचा लेलहुँ। देखू चुनल बाबू, चलत चलत हम एगो बात अहाँके कहि दै छी। की कहू? अरे जाहि घर में देवी देवता के पूजा पाठ होइ छै ओहि घर में नियम निष्ठा अवश्य होना चाहिए। आ नियम निष्ठा करै छियै? नियम निष्ठा? हाँ। नियम निष्ठा के मतलब की भेलै बाबा? अरे नहा धो के रोज पूजा पाठ करै छियै? से तऽ नहि करै छै। जहियासँ ठण्डी एलै बाबा तहियासँ तऽ नहेबे नहि करै छियै, तऽ पूजा पाठ की करियै? ताहि दुआरे हमसब नहि करै छियै। है अहाँ नहि नहाय छियै, अहाँके बड़की पुतहु तऽ करैत हैत। केहन बात करै छी बाबा? ई सब नहायवला है? जहाँ कि ठण्डी चढ़ल कि ई सब तऽ नहेनाइए बंद कऽ देलक। बुझी तऽ आइयो ई सब कतऽ से पूजा पाठ? जे घर में देवी देवता हो ओहि घर में एगो व्यक्ति नहि हुनका नाम से फूल दै छै, आ ना अथी घर नीपै छै, ना गोसाई नीपै छै। कते बड़ा अहाँ तऽ पाप करै छी। आर ओहो घर में ईशान विशान बनबै छी, अंडा बनबै छी। बाबा गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै बाबा। आइ तारीख के बाद अंडा आ मुर्गा कहियो नहि बनतै घर में। ई सब नहीं खाओ और नियम निष्ठा से घर में रहब। ठीक छै बाबा। आ रोज नहा धो के गोसाई के नीपब। ठीक छै बाबा, ठीक छै। हम ठीक, नहा हम सोना चलै के छी। आब रोज के रोज अपने या तऽ नीपब, नहि तऽ बड़की पुतोह के सौंपि देबै हम। ठीक या अपन करते। ठीक है, हम चलै छी। अलख निरंजन। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, साइंस तऽ बहुत आगे गेलै हन, लोक एहि सब चीज के नहि मानै छै, लेकिन फिर भी गाँव घर में एहन धारणा छै कि जकरा भी घर में देवता पितर के अगर पूजा पाठ होइ छै हुनका नियम निष्ठा से रहबाक चाही। घर के देवी देवता अगर अहाँके खुश रहता तऽ अहाँके उन्नति हैत, जे भी अहाँ कमाइ छी ओहिमे बरकत हैत, घर में शारीरिक दोष नहि रहत, कोनो भी तरह के परेशानी नहि हैत। और घर में अहाँ नियम निष्ठा नहि करै छी, मुर्गा अंडा खाइ छी, देवी देवता अगर बिगड़ि जाइ छथिन, भंगड़ि जाइ छथिन, गाँव घर के ई जे मान्यता यऽ तऽ ओहिमे बहुत तरह के परेशानी होइ भऽ जाइ छै। चाहे शारीरिक दुख होय, चाहे घर में तीतर बीतर हर चीज भेनाइ शुरू भऽ जायत, अपने आप अहाँके पता लागत कि जेना घर में किछु अजीब रंग के भऽ रहल यऽ, बनलो काम बिगड़नाइ शुरू भऽ जायत। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि घर में अगर अहाँके भगवती छथिन, गोसाई छथिन या कोनो भी देवता के पूजा होइ छनि तऽ हुनका नियम निष्ठा के साथ में रहू। और खान पियन अगर मीट माछ अगर किछु अहाँ खाइ छी तऽ ओकर अलग इसैन बिसैन के अलग जगह बनाउ, वएह घर में हौरू हारू नहि। तऽ और एना नहि करब जाहिसँ कि देवी देवता बिगड़ि जाय। तऽ तऽ दर्शक बंधु, केहन लागल वीडियो जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब और इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब करब, फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, पेज के फॉलो करब और हाँ फिर नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच में आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।